प्रणाम मिथिला। आइके वीडियो भऽ सकैए काल्हि जायत। तऽ देखियौ तैयार भऽ गेल छलहुँ हँ आओर जाहि स्थान स्थानपर कार्यक्रम छलै ओतऽ हमसभ पहुँच गेल छलहुँ हँ। पहुँचैत देरी हमसभ ओतऽके व्यवस्थामे लागि गेलहुँ। अच्छा देखियौ ई एतऽ हमसभ सजावट करै छी सङ्गे अहाँ सभके कहि दै छी जे अहाँ सभके कोनो भी चीजके पूरा वीडियो देखऽके अइ तऽ एक बारी जाकऽ हमर I D जरूर विजिट करू जतऽ अहाँ सभके पूरा एकाङ्की छै नाटकके झलकी से यानि कि जते भी कार्यक्रम भेल छलै ओकर ऑलमोस्ट झलकी हमर वॉलपर देखऽ लए भेट जायत। एहिठमन हम बस शॉर्टमे देखाबऽके अहाँ सबके कोशिश कऽ रहल छी। तऽ देखियौ हमसब सजावटमे लागि गेल छलहुँ हँ बैच तैच लगाकऽ। छाया दीदी जे छै से जानकी जीके आओर विद्यापति जीके फोटो सबके सजा कऽ देलखिन आओर एतऽ जे छै से सबटा सजावट सब भेलाके बादमे हमरा जे छै से बैनर लागै छलै तऽ हम सोचलहुँ बैनर देख लै छी आओर हमसब मेनली जे जे भी दीदी सब छलहुँ सब अपन अपन काजमे लागि गेल छलहुँ अलग अलग काज बाँटि नेने रही। एतऽ हमरा सबके झाँकीके जते भी डाला सब छै चौरचन चुमाओन सामा चकेबा जते भी चीज होइए परिछनके जे डाला होइए ओ सबटा हमसब एतऽ रेडी कऽ लेने छलहुँ हेँ लगा लेने छलहुँ हेँ। सब सखी सब आओरो आबि गेल छलखिन हेँ। साथमे दीप प्रज्वलनके भी तैयारी कऽ लेने छलहुँ। झाँकीके डाला सबके दृश्य अहाँ सब देख सकै छी। अहाँ सब खुद कमेन्टमे हमरा कहब जे कथी कथीके तैयारी छै कथीके नाम लेनाइ हम छोड़ि देलियै। भरदुतियाके सेहो छै एहिठमन तऽ देख लिअ। आओर हमसब अहाँ सब अगर विशेष देखब तऽ हम कहबे केलहुँ हमर वॉलपर अहाँके भेट जायत ऑलमोस्ट सब चीजके दृश्य या जे भी चाही कहब हम आओर भी पोस्ट कऽ देबै। तकर बादमे हम महिला सब जहन सखी सब जुटि गेलहुँ तऽ धाषासँ हमर सबके कोनो भी कार्यक्रममे शुरुआत होइए जेकि बुझले अइ मिथिलाके मैथिलानी सबके पहचान होइ छै कतहु जुटान हैत तऽ पहिले धाषा सिन्दूर हेबेटा करै छै। तऽ हमसब जमीनसँ जुड़ल ही काज करै छी आओर अपन संस्कृतिके पकड़िकऽ रखने छी वएह देखाबऽके कोशिश करै छी। इम्हर देखियौ गेस्ट सब टोटल हमर सबके जते भी छलथि आबि गेल छलथि। ई डाला चौरचन वाला छलै जे लऽ कऽ हम किछु फोटो शूट करेलहुँ तऽ ओकरो ऐड कऽ देलहुँ। तकर बाद दीप प्रज्वलनसँ कार्यक्रम शुरुआत भेल शंखनादके साथ। तऽ ओ अहाँ सब ओरिजिनल वॉइसमे सुनू बेसी नीक लागत अहाँ सबके। शंखनाद गोसाउन गीतके बाद जे छै से एहिठमन अनन्या बौआके जेकि आजीवन सदस्यधारी छथि हमरे सबके समूहके एकटा छोट छिन सखी छथि हुनकर नृत्य छलनि नटराज परमे। तकर बादमे जते भी अतिथि सब छलथि इन्वाइटेड हुनकर सबके सम्मान भेल। हमर श्रीमान द्वारा भी सम्मान करायल गेल। आओर आइके कार्यक्रमके खासियत इएह छलै कि जते सखी छथिन हुनकर श्रीमान सब भी जते भी गेस्ट छलखिन हँ हुनकर सम्मान केलखिन हँ। तऽ बहुत रास आओर अतिथि छलखिन हँ ओते लम्बा नहि कऽ सकै छी वीडियो तऽ कम देखेलहुँ हँ। तकर बाद हमर सबके नाटक जे छलै एकांकी सोन चिड़ियाके किछु दृश्य वीडियो नीक लागल तऽ शेयर करब। जय मिथिला जय मैथिली जय सखी बहिनपा। प्रणाम मिथिला। आइके वीडियो भऽ सकैए काल्हि जायत। तऽ देखियौ तैयार भऽ गेल छलहुँ हँ आओर जाहि स्थान स्थानपर कार्यक्रम छलै ओतऽ हमसब पहुँच गेल छलहुँ हँ। पहुँचैत देरी हमसब ओतऽके व्यवस्थामे लागि गेलहुँ। अच्छा देखियौ ई एतऽ हमसब सजावट करै छी सङ्गे अहाँ सबके कहि दै छी जे अहाँ सबके कोनो भी चीजके पूरा वीडियो देखऽके अइ तऽ एक बारी जाकऽ हमर I D जरूर विजिट करू जतऽ अहाँ सबके पूरा एकाङ्की छै नाटकके झलकी से यानि कि जते भी कार्यक्रम भेल छलै ओकर ऑलमोस्ट झलकी हमर वॉलपर देखऽ लए भेट जायत। एहिठमन हम बस शॉर्टमे देखाबऽके अहाँ सबके कोशिश कऽ रहल छी। तऽ देखियौ हमसब सजावटमे लागि गेल छलहुँ हँ बैच तैच लगाकऽ। छाया दीदी जे छै से जानकी जीके आओर विद्यापति जीके फोटो सबके सजा कऽ देलखिन आओर एतऽ जे छै से सबटा सजावट सब भेलाके बादमे हमरा जे छै से बैनर लागै छलै तऽ हम सोचलहुँ बैनर देख लै छी। आओर हमसब मेनली जे जे भी दीदी सब छलहुँ सब अपन अपन काजमे लागि गेल छलहुँ अलग अलग काज बाँटि नेने रही। एतऽ हमरा सबके झाँकीके जते भी डाला सब छै चौरचन चुमाओन सामा चकेबा जते भी चीज होइए परिछनके जे डाला होइए ओ सबटा हमसब एतऽ रेडी कऽ लेने छलहुँ हेँ लगा लेने छलहुँ हेँ। सब सखी सब आओरो आबि गेल छलखिन हेँ। साथमे दीप प्रज्वलनके भी तैयारी कऽ लेने छलहुँ। झाँकीके डाला सबके दृश्य अहाँ सब देख सकै छी। अहाँ सब खुद कमेन्टमे हमरा कहब जे कथी कथीके तैयारी छै कथीके नाम लेनाइ हम छोड़ि देलियै। भरदुतियाके सेहो छै एहिठमन तऽ देख लिअ। आओर हमसब अहाँ सब अगर विशेष देखब तऽ हम कहबे केलहुँ हमर वॉलपर अहाँके भेट जायत ऑलमोस्ट सब चीजके दृश्य या जे भी चाही कहब हम आओर भी पोस्ट कऽ देबै। तकर बादमे हम महिला सब जहन सखी सब जुटि गेलहुँ तऽ धाषासँ हमर सबके कोनो भी कार्यक्रममे शुरुआत होइए जेकि बुझले अइ मिथिलाके मैथिलानी सबके पहचान होइ छै कतहु जुटान हैत तऽ पहिले धाषा सिन्दूर हेबेटा करै छै। तऽ हमसब जमीनसँ जुड़ल ही काज करै छी आओर अपन संस्कृतिके पकड़िकऽ रखने छी वएह देखाबऽके कोशिश करै छी। इम्हर देखियौ गेस्ट सब टोटल हमर सबके जते भी छलथि आबि गेल छलथि। ई डाला चौरचन वाला छलै जे लऽ कऽ हम किछु फोटो शूट करेलहुँ तऽ ओकरो ऐड कऽ देलहुँ। तकर बाद दीप प्रज्वलनसँ कार्यक्रम शुरुआत भेल शंखनादके साथ। तऽ ओ अहाँ सब ओरिजिनल वॉइसमे सुनू बेसी नीक लागत अहाँ सबके। शंखनाद गोसाउन गीतके बाद जे छै से एहिठमन अनन्या बौआके जेकि आजीवन सदस्यधारी छथि, हमरे सबके समूहके एकटा छोट छिन सखी छथि, हुनकर नृत्य छलनि नटराज परमे। तकर बादमे जते भी अतिथि सब छलथि इन्वाइटेड, हुनकर सबके सम्मान भेल। हमर श्रीमान द्वारा भी सम्मान करायल गेल। आओर आइके कार्यक्रमके खासियत इएह छलै कि जते सखी छथिन हुनकर श्रीमान सब भी जते भी गेस्ट छलखिन हँ हुनकर सम्मान केलखिन हँ। तऽ बहुत रास आओर अतिथि छलखिन हँ, ओते लम्बा नहि कऽ सकै छी वीडियो, तऽ कम देखेलहुँ हँ। तकर बाद हमर सबके नाटक जे छलै एकांकी सोन चिड़ियाके किछु दृश्य, वीडियो नीक लागल तऽ शेयर करब। जय मिथिला, जय मैथिली, जय सखी बहिनपा।